मिथिला के तथाकथित राजधानी दरभंगा में हम सब छी। जखन मिथिला के बात होइ छै, मिथिला राज्य के बात होइ छै, लोक सब कहै छथिन दरभंगा राजधानी बनतै। ओना ई भ्रम छै। और दरभंगा में अहाँके एगो हॉल छै रजनीश सिनेप्लेक्स, जाहिमे मैथिली नामक एगो मूवी लागल छै, फिल्म लागल छै। और आइ हमसब मैथिली देखऽ लए एलहुँ हेँ। और सबसँ बड़का बात ई छै, दुर्भाग्यके बात ई कहियौ कि जकरा हमसब तथाकथित राजधानी कहै छियै, ओ जगहमे मैथिली फिल्म लागल छै और देखनिहार केओ नहि छै। अखन तक हमसब फिल्म देखलहुँ, नीक लागल हमरा सबके। और एतऽ KGF के बुकिंग चलि रहल छै, एडवांस बुकिंग चलि रहल छै। और अहाँ देखबै जखन KGF release हेतै, चैप्टर 2 अहाँके रिलीज हेतै, तऽ देखबै एतऽ अहाँके भीड़ लागल रहतै, लोक सबके हुजूम अहाँके एतऽ उमड़ि पड़तै। लेकिन मिथिला और मैथिलीके विषय पर फिल्म बनल छै, अपन मातृभाषामे फिल्म बनल छै, तऽ देखनिहार केओ नहि छै। और 10 से 15 गोटा हमसब देखऽवला छियै, मात्र 10 से 15 गोटा, जबकि कैपेसिटी हॉलके अहाँके 500 प्लस के छै। तऽ एनामे जे छै से राजधानीके तऽ कल्पना अहाँ छोड़ि दियौ। और वैसे एनाहितो मिथिला राज्य यहाँ बनबो करतै, दरभंगा मधुबनी राजधानी नहि हुआ जा रहल छै। राजधानी एगो नया शहर बनतै जतऽ अहाँके स्पेस होइ, जतऽ नीकसँ डेवलप कयल जा सकै अमरावती टाइपके। तऽ हमसब जतेक भी मैथिलीके इन्वेस्टर छी, हुनका एतबे आग्रह करबै कि आब फिल्म बनबै छी तऽ अहाँ हॉलके भरोसे नहि रहू। मिथिला मैथिली अगर आइ जिन्दा छै, मिथिला मैथिली लेल अगर आइ देखै छियै, मिथिला मैथिलीके लेल लोग अगर किछु कऽ रहल छै, तऽ दरभंगा मधुबनीके कारण नहि, दिल्ली मुम्बई कलकत्ता पंजाबमे जे बसल लोकसब छै हुनका कारण मिथिला जिन्दा छै, हुनका कारण मैथिली जिन्दा छै। ओ सब पाइ लगा रहल छथिन। तऽ अगर अहाँ सब भविष्यमे फिल्म बनबै छी तऽ हॉल पर निर्भर नहि रहू। फिल्म बनबै छी तऽ अहाँ OTT प्लेटफॉर्मके यूज करू। जेना मिथिला मखाना नामके फिल्म आयल रहै, और मिथिला मखाना जे फिल्म आयल रहै से काफी नीक कमाइ केलकै, रिकवर सेहो कऽ लेलकै। तऽ ओहिमे ई रहै कि अहाँके ओ OTT platform पर रिलीज भेलै, हॉलमे रिलीज नहि भेलै। 100 रुपैआ दऽ कऽ लोकसब फिल्म देखलखिन। और हम अहाँके ई वादा, अहाँके विश्वास दिअबै छी कि अगर अहाँ OTT platform पर अहाँ अगर रिलीज केलहुँ तऽ अहाँके कमसँ कम 5 से 10 हजार दर्शक ओनाहिते मिल जायत। दिल्ली मुम्बईके लोकसब छै, 10 लाख 15 लाख ओनाहिते अहाँ कमा लेब। तऽ इएह रहत कि एखन मैथिली फिल्मके जे आबऽवला 1-2 साल 3 सालमे जे छै फिल्म देख कऽ आबि चुकल छी। और बहुत ही नीक फिल्म छै, सामाजिक फिल्म छै, सामाजिक सन्देश छै। सब कलाकार एहिमे नीक अभिनय कयने छै। हाँ, सब कलाकारके नाम नहि याद अइ, लेकिन संजीव मिश्रा जी, विकास जी, डायरेक्टर संतोष जी जे छथि अहाँके, और बहुत पाइ इन्वेस्ट केलथि। तऽ हम हुनका जे भी व्यक्ति फिल्ममे अपन पाइ लगेलहुँ, समय लगेलहुँ कलाके माध्यमसँ, हुनका सब गोटाके हमसब धन्यवाद दै छी, आभार व्यक्त करै छी। नीक फिल्म अइ, हौसला नहि हारू। और मिथिला मैथिलीमे हमरा मालूम अइ कि जे अहाँ अपेक्षा रखलियै, जे अहाँ उम्मीद रखलियै, नीक कंटेंट देलाके बाद, नीक चीज बनेलाके बादो अहाँके ओ सफलता नहि मिलल तऽ अहाँके निराशा हैत। अहाँके हमसब ई घड़ीमे अहाँके साथ छी, लेकिन आइ नहि काल्हि कहियो ने कहियो मिथिला फिल्म इंडस्ट्री जे अहाँ सब योगदान दऽ रहल छी, जे अहाँ सब काज कऽ रहल छियै, ओकर बदौलत बनतै, आगू बढ़तै। मैं कहब सब गोटाके फेरसँ, जतेक भी फिल्मके कलाकार सब छथि, सब गोटाके बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत आभार। बहुत नीक फिल्म छल, देखलहुँ, बहुत मोन खुश भेल। और अहाँ सब अगर OTT platform पर रिलीज करब तऽ ओतौ हम फिल्म देखब। और हमर कोशिश रहतै कि ज़्यादासँ ज़्यादा लोग ओतऽ देखैत। जय मिथिला, जय मैथिली।